नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम रहिका प्रखंड के कजियाना फतेहपुर गांव में छी, जे कि बता दी ई जे अहाँ सबके पीछे एकटा स्कूल नजर आबैत हैत, जे कि राजकृत उत्क्रमित मध्य विद्यालय, जे कि फतेहपुर गांव में छै। और बता दी एतऽ पर जे छै स्कूल में आइ काल्हि चोर सबके एते मनोबल बढ़ि गेल छै, एतेक एकरा सबमे हौसला आबि गेल छै कि आब जे छै स्कूल सबमे भी चोरी हुअ लगलै। अहाँके बता दी गैस कटर से जे छै ई केवाड़ी के जे तोड़ल गेलै, काटल गेलैया, ओहिके बाद जे देवाल घड़ी और बर्तन और भी सारा सामान जे छै एतऽ से लऽ कऽ जे छै चोर एतऽ से लऽ कऽ चलि गेलै। कहीं ने कहीं मधुबनी के नगर पुलिस एतऽ आयल छथि और कहीं ने कहीं कार्रवाई जे छनि कऽ रहल छथि। अहाँ सबके बता दी एहि गाँव में जे देख सकै छी आ पीछा जगह देखैत हैब अहाँ कि आसपास जे छै 100 मीटर के दूरी पर अहाँके कोनो घर एतऽ नहि भेटैत हैत। और जे जहाँ तक कि चोर और शराबी प्रवृत्ति के आदमी जे कि गांजा और शराब पीबै छथि, कहीं ने कहीं स्कूल सबके टारगेट करै छथि और एतऽ आबि कऽ अपन जे छनि रहऽ के व्यवस्था करै छथि, प्लानिंग करै छथि और स्कूल में आबि कऽ ओ रहि कऽ ओ प्लान करै छथि। कहीं ने कहीं स्कूल जतऽ शिक्षा के मंदिर कहल जाइ छै, एहि जगह पर के नहि छोड़ल जा रहल है। मधुबनी के एहन हाल भऽ गेल, पुलिस प्रशासन जे मधुबनी के पुलिस प्रशासन छथि ओ बेबस भऽ चुकल है। आखिर हम एहि जगह पर पुलिस जे छनि कार्रवाई केना करी और कहीं ना कहीं चोरी के एहन एहन वारदात जे हमरा सबके सामने होइ छनि हुनका कंट्रोल केना करी। और कहीं ना कहीं एहन एहन चोर सबके मनोबल बढ़ि जाइ छै जे कि प्रशासन जे छनि हाथ उठा दै छनि। कहीं ना कहीं मजबूरी बस एहन एहन चोर जे छनि कहीं ना कहीं हाथ सफाई करै छथि और एहन एहन मामला हमरा सबके सामने आबै छथि। बिना समय बतैले हम एतऽ के जे छै पदाधिकारी जे सरकार एहि स्कूल के प्रधानाध्यापक और जे एतऽ सहयोगी छनि हिनका सबसे बात करब और जानकारी लेब। रात जानकारी तो हमें सवेर में मिला है। जब मैं विद्यालय यहाँ पहुंचे तब तक ग्रामीण लोग यहाँ आ चुके थे और बहुत भीड़ लगा था। यहीं से कब तो यहाँ आए तो बोले क्या हुआ, यहाँ आए तो पता चला कि तोड़ दिया गया है। फिर मैं जब गेट पर आई तो देखी कि वहाँ गैस कटर से गेट काटा हुआ है, सारा सामान इखरा बिखरा हुआ है अंदर में। तो फिर 112 पर कॉल की, वहाँ कॉल करने के बाद वो आए हैं वहाँ से तो बोले कि नहीं आप लोग अंदर मत जाइए, सो हम जांच पड़ताल कर रहे हैं। फिर हम लोग बाहर में हैं तब से, बच्चे लोग बैठे, बच्चे लोग आए कहाँ बैठेंगे, बच्चे का क्लासरूम है उसको भी तोड़ दिया गया है। तो वो तो बच्चे के एक ही क्लास में सारे बच्चे को बिठा के जैसे तैसे रखे हैं। बहुत भीड़ हो गया इधर, हम लोग इसमें लग गए तो बच्चे लोग बहुत चले भी गए हैं, कुछ है उनको हाई स्कूल भी इसी कंपाउंड में है, उस हाई स्कूल में बच्चे लोग को शिफ्ट कर दी हूँ और वहाँ पर बच्चे लोग पढ़ाई पठन पाठन चल रहा है। अभी आप इस जगह पे मौजूद हैं तो क्या सब देख यहाँ घंटी ले गया है, घड़ी दीवार घड़ी था सो ले गया है, कुछ बच्चे को खाने वाला थाली था वो भी चला गया है, कुछ कागजात गोदरेज में देखने के नीचे में पूरा कागजात भरा हुआ था उसमें भी नहीं है। अब क्या ले गया नहीं ले वो तो देखने पर पता चलेगा जो क्या ले गया है क्या नहीं ले गया। अच्छा, अभी प्रशासन के यहाँ पे आई हुई थी तो क्या आश्वासन आप लोगों को मिला? आश्वासन बोला कि देख रहे हैं हम लोग पता लगाएंगे, वो तो अब वही लोग जानेंगे ना। यहाँ के प्रधानाध्यापक का क्या नाम है? श्री ब्रजेश प्रसाद। अभी वो छुट्टी पर है आज। वो यहाँ पर विभाग के द्वारा रात्रि प्रहरी नहीं देने के कारण कुछ चोर उचक्के टाइप के लोग सब रात में ताला तोड़ के कुछ वस्तुएं यहाँ से उठा के ले गए हैं। अगर विभाग यहाँ पर उच्च अधिकारी होते और पहले से रात्रि प्रहरी यहाँ पर नियुक्ति किए रहते तो शायद आने वाली घटना जो घटा है इस तरह का घटना नहीं घटता, लेकिन बस विभाग की लापरवाही के वजह से उन चोरों के हाथ में इस विद्यालय से कुछ वस्तुएं हैं जो उठा के ले गए हैं। ये आप लोगों को कब पता चला घटना के बारे में? यहाँ पर कर्मी लोग हैं, अपना ड्यूटी करने के लिए आए, तब हम घर पर थे तो आधे घंटे के बाद हमको फोन गया जो कि सर विद्यालय का ताला तोड़ दिया गया है और चोरी कर लिया गया है, आप थोड़ा आते, तो बस इसी तरह से जानकारी मिला। अपना परिचय बताइएगा। मिथिलेश कुमार पासवान। शक्ति एकेटा ट्रंक टूटल छै। लगले। हाँ।